जय माता जी। अपने लोकनि देख रहल छी मिथिला जागरण ऑनलाइन टीवी। मित्र लोकनि, वार्ड नंबर 24 सोना शक्ति मंदिर, हमरा लोकनि आइ सोना शक्ति मंदिर में उपस्थित छी। आजुक दिन हमसब माता रानी के विषय में बुझब, पूजा के विषय में बुझब। एहिठाम के क्लबक सोना शक्ति मंदिर के क्लबक अध्यक्ष छथि, हमरा सबक संपर्क में उनको से बातचीत करब। तहिना राजनीतिक कर्मी आ कही तो एहिठाम के समाज सेवी पूर्व वार्ड अध्यक्ष, उनको से हम सब बातचीत जरूर करब। हाँ, लेकिन एक चीज अपने सबके सबसे पहिने एहि क्लबक अध्यक्ष लग जाए चाहब। अध्यक्ष जी, जय माता जी। जय माता दी। की हाल चाल? एकदम ठीक छै सर। ठीक है। की शुभ नाम की भेल से? हमर शुभ नाम भेल राम सिकंदर, राम सिकंदर दास, श्री सोना शक्ति युवा कमेटी के अध्यक्ष। अध्यक्ष जी, की सब हो रहल छै से? यहाँ पूजा के कार्यक्रम भऽ रहल है। पूजा के तैयारी में लागल छी? पूजा के तैयारी में लागल छी, विजयादशमी के, माता श्री सोना शक्ति के। ओहिठाम अपन क्लब श्री सोना शक्ति युवा क्लब के तरफ से विभिन्न किस्म के कार्यक्रम राखल गेल छै, जैसे कि झिझिया भेलै, सांस्कृतिक प्रोग्राम भेलै। पूरे क्लब परिवार मिलजुल के। जी अध्यक्ष जी, सहयोग कतऽ कतऽ से अबैया अपने सबके? सहयोग हमरा सबके विशेष करके चंदा कलेक्शन पर निर्भर छै। कतऽ कतऽ से सहयोग अबैया? चंदा जेना वार्डवासी से अबैया, नगरवासी से? नगरवासी से अबै है, ग्रामवासी से अबै है, व्यापारी सब से अबै छै। जी, मोटा मोटी एहिमे कते खर्च लागि जाइत होतै अध्यक्ष जी? मोटा मोटी एहिमे हमरा सबके देखल जाय तऽ 14 से 15 लाख रुपया लागि जाइ छै खर्च। एहिठाम बलि प्रदान सेहो होइ छै? ओहिठाम बलि प्रदान होइ छै। कोन दिन होइ छै बलि प्रदान? दशमीमे कहबै तऽ नवमी के दिन बलि प्रदान होइ छै। जी, अध्यक्ष जी, और सब ठीक छै? एकदम सब ठीक छै। जय माता जी। जय माता जी। की हाल चाल? सब ठीक छै। हमरा ये सबसे नमस्कार, हिन्दू प्रणाम छै, नमस्कार, जय श्री राम सबके कहब। क्लब हमार बहुत अगाड़ी छै, बहुत अगाड़ी छै। जी, शुभ नाम की भेलै? हमर नाम है सुमरान दास, क्लब के उपाध्यक्ष बनी। उपाध्यक्ष जी। जते हमरा सरस्वती क्लब के जते व्यक्ति सब छै, जे हमरा परिवार जाय क्लब के हमरा सब ठाढ़ कर दिया, उन व्यक्ति सबके हम बहुत धन्यवाद देब। ई क्लब के स्थापना कते दिन भेला भेलै? लगभग क्लब के स्थापना अहाँके बुझू ने 25-30 साल से ऊपर भेलै। अखन तक कते कते दिन के अवधि में चुनाव होइए? 2 वर्ष, 3 वर्ष? 2 वर्ष के भीतर होइ छै, 2 वर्ष में, 2 वर्ष में, हर साल में 2 वर्ष के होइ छै। 2 वर्ष में। हम ई कहऽ चाहब कि जते पुरना हमर सब मेंबर सब रहलियै, जे भूपल सब सदस्य सब, ओकरा सबके धन्यवाद देबै। जते हमरा क्लब के मेंबर छै, जते हमरा सब क्लब के सलाहकार सब छै, हमर 24 वार्ड के परिवार छै, ओकरा सबके हम धन्यवाद देबै। जे सब हमरा सब एहिमे छै, जुड़ल छै क्लब में, जे चंदा दिए वाला व्यक्ति सब, ओकरा सब। मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से की संदेश देबऽ चाहब? मिथिला वाला आइ अली, ओकरा सबके बहुत धन्यवाद देबै कि हमरा क्लब के, सोना क्लब के कि आइ प्रचार हो रहल छै, ओकरा बहुत धन्यवाद देबै। हम आइ एगो हिंदू धर्म छी, ओकर प्रचार करब, एक दूसरे के मिलब, नमस्कार तऽ जय सिया राम करब। ओकरा नमस्कार, अपन धर्म के नहीं छोड़ब कभी भी, आगाँ बढ़ाएब। कहियो भी केओ भी भेटतै चाचा भैया, ओकरा नमस्कार करल जाय। खास कऽ कऽ जेना एहि कमिटी में कते मेंबर होतै? कमिटी मेंबर अभी हमरा क्लब कमिटी सदस्य क्लब के मेंबर पर्सनल मेंबर छै 62 के 60 के भीतर में छै, और विभिन्न प्रकार के सब बहुते छै। विदेश के हमर साथी सब मेंबर सब जे अपन कुछ हमरा क्लब में बहुत सब विदेश में हेल्प केलकै, बहुत हमरा सब। एहिठाम बलि प्रदान होइ छै तऽ खाली दशमीए में होइ छै कि कुछ दिनों में? नवमी होइ छै, ताहिके बाद अहाँके अपना चढ़ेलक। पुजारी जे रखल है जानकारी के जाइ छै, नहि जाइ छै अपना सब चढ़ा लेलक, एहन कोनो दिक्कत नहि छै। सुबह शाम जेना आरतीके विषय होइ छै? आरती सुबहमे होइ छै अहाँके 8 बजेसँ आ रातिमे 8 बजे तक होइ छै। आ अभी दसैँके छै, दसैँके अहाँके 10 बजे तक होइ छै दिनमे आ रातिमे 8 बजे तक होइ छै। जी, हम ई बुझऽ चाहलियै अपनेसँ जे जेना ई पुजारी राखल छै ने, ई पुजारी नित्य दिन छै कि मतलब खबर करै छै तऽ मात्रे अबै छै? जेना आइ हमसब चुनल जाइ छी पुजारी, जेना कहियो काल हमरा सबके जकर समय बीत जाइ छै तऽ दोसरोके चुनल जाइ छै। ई नहि है कि परमानेंट चुनल नहि छै, बात फेर राखल जाइ छै हमसब। मे जे मैया अपने आप रूप भेल छै, ई कहू कि कोनो कहूँ से पीढ़ी आके से चीज अपना आप से रूप भेल। बहुत एहिमे शक्ति छै, बहुत अथी छै, मन्दिर बहुत शक्ति छै। देखियौ, आइ 10 जे जे माता से मांगै छथिन मिल जाइ छथिन? बहुत बहुत जल्दी मिल जाइ छै। एहिमे देखलियै, हमरा गाममे रोड रहै आ बहुत आदमीके तकलीफ है तऽ मैया कुत्ता बनिके, कोनो चीज बनिके आदमीके देखै। दसैँके बात केने छी, एहन आदमी तूफान भेलै कि हमरा सबके ई दसैँके पूजा नहि लगतै, पर मैयाके शक्ति एना बुझल है कि भव्य रूपसँ हमरा सबके पूजा भेलै। मैयामे शक्ति छै। आओर हमरा सबके ई रहलै कि क्लब बुझाइ रहै कि हमरा सबके चन्दा नहि रहलै कटायल किछु, पर मैया एहन शक्ति देलकै कि हर चीज हमरा सबके पूरा भऽ गेलै। मैयामे एते शक्ति छै। हमर राम बाबा क्लब से पहिला लेटर हमर सरस्वती मन्दिर सबमे छै। हर चीजमे हमर क्लब दूसरा स्थानमे छै। धन्यवाद। हम एगो आओर कहब कि हमरा हमरा जते मीडिया सब आयल छै, ओकरा सबके बहुत धन्यवाद देबै जे हमरा क्लब से जुड़िए। एगो हम अहाँ छी, एगो हिन्दू पर अथीके छी, एगो हिन्दूके प्रचार करब, हमरा अहाँके एक जुड़ब। एहिमे छै बहुत ताकत छै, नमस्कारमे बहुत ताकत छै। कहलक जे भी साथी होइ, चाचा होइ, भैया होइ, भाई होइ, जे भी होइ, एकरा सबके जय सियाराम प्रचार करब। आ जय माता दी। जय माताजी, जय माता। चलू आदरणीय दर्शक लोकनि, आब कनि हम इतिहास दिस सेहो प्रवेश करब। एहि मन्दिरके इतिहास की छै, ताहि सम्बन्धमे अपने सबके जानकारी करेने छलियै। आब ओहि व्यक्तिसँ सेहो हमसब मित्र लोकनि अपने सबके कहने ही छलियै जे एकटा समाज सेवी आ भूतपूर्व वार्ड अध्यक्ष एहिठामके नहि, जनकपुरेके 6 नम्बरके भूतपूर्व वार्ड अध्यक्ष छथिन आर अखन फिलहाल एहिठाम वार्ड नंबर 24मे बासावास कऽ रहल छथिन, एहिठाम रहि रहल छथिन। एहि मन्दिरके विषयमे इनकासँ जानकारी लेबऽ चाहब। सर, अपने के बहुत बहुत स्वागत है। धन्यवाद। जय माता जी। जय माता जी। सबसे पहिलुका जे अपने सब मिथिलांचल से एलियै। मिथिला जागरण ऑनलाइन के। मिथिला जागरण ऑनलाइन के जगह हम धन्यवाद देबऽ चाहै छी कि जे ओ कम से कम आ करके एहि माता रानी के शक्तिपीठ के जे आ करके अपने सब माने वातावरण अगाडि बढ़ा रहल छी तकरा लेल हम जे है से जागरण के जे है से धन्यवाद देबऽ चाहि रहल छी। खास कऽ कऽ अपने के पूछऽ चाहब चाचा जे एहि मंदिर के इतिहास बतैयौ। एहि मंदिर के जेना हमरा बुझल है, देखल है जे अभी रहल कुछ सुखार एहि जग है ना, तऽ एहि जे एगो सहोरा के गाछी रहलै है आ सहोरा के गाछी लग माई के स्थापना रहलै है। ई जमीन जे रहलै है बिल्टू मंडल के, जनकपुर वाला के है ना, तऽ लोक के जागरण भेलै, जानकारी भेलै कि माता छथिन एहि जग है ना, माता छथिन। तब जे है जा करके एहि जगह बस्ती के लोग आ युवा क्लब के युवा सब सब ला करके एहि माता के माने शक्तिपीठ माता के जे है से की कहै छै जे सेवा में लागि गेला। सेवा में लगलै। ई मंदिर सेहो हम देखलियै, मंदिर बहुत बढ़िया व्यवस्थित छै। एहिठाम के आरो ऐतिहासिक बात सब अपने कहियौ। अब एहिमे जे है से एहि जे शोभा सुन्दर तऽ दशईमे होबे करै छै आ बहुत भव्य ढङ्गसँ होइ छै आ कम से कम 5000 आदमीके जनसंख्यामे अपनेके ई कलश यात्रा रहै। कलश यात्रामे सोनापाड़ा, बसैया आ ई वार्डके छिन्नीकी जते भी रहै, हँ, जेंट्स आ लेडीज लड़की सब 5000 के जनसंख्या में सो रही निकल है ना कलश भरल में। अब वही में जे है से वही दिन से जे है से शोभा सुंदर के कार्यक्रम जारी है। अच्छा, ई मतलब सोहोरा के गाछी रहे, वही माता के स्थापना रहे? हाँ। ई मंदिर के निर्माण कौन साल में में भेलै बुझल है? कोन साल में भेलै से हमरा जानकारी नहि है। जी। है ना, नीम के गाछी बाद में भेलै है, हमरा जे देखल है जे माता जे रहै छथिन ने से नीम के गाछी बाद में भेलै है। जी। पहले सौरा के गाछी कनके दूर में रहलै है आ वही जे माता के अच्छा, किनको देह पर तो विराजमान भेल होते ने जे हम सोना शक्ति छियो, हमरा पूजा दे, हमरा धूप आरती दे, किनको देह पर तो आयल होते, किनको तो सपनौती भेल होते। अब सपनौती भेल होती से बात हमरा जानकारी नहीं है। हाँ, लेकिन कोनो ने कोनो माध्यम हाँ, से भेल होतै। माता के हाँ। उपस्थिति भेलै, तकरा बाद एहिठाम मंदिर के स्थापना स्थापना भेलै। जी। हाँ ना, तो कहीं से न कहीं से माता जे है से केकरो देह पर आ करके, जी। हाँ, स्वप्न रूप में जे है से जानकारी दे करके, जी। जे हमरा जे है से हम एना छी तऽ हमरा लेल मंदिर तो सब जैसे बनाबा निर्माण करू, निर्माण करू मंदिर। अच्छा, अपने समाज सेवी जी, अंतिम में की कह चाहबै मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के एहि मंदिर के विषय में? हमरा से किछु पूछऽ के छूटि गेल होय तऽ अपने सेहो जानकारी दऽ सकै छी। तऽ एहि जे जे है से ई शक्तिपीठ माता छथिन जी। आ ई शक्तिपीठ माता के शुक्र सोम के दिन सेहो अपने के जे है से बलि प्रदान होइ छै। कुछ दिनों में अनदिनो में। जी। अनदिना में आ सुबह 7 बजे से माने 5 बजे सुबह से 11 बजे रात तक ले माता के सेवा में सब लागल रही छथिन एहिजा। जी। है ना, पूजा अर्चा, धूप आरती और भजन भाव सेहो जे से भऽ रहल एहिजा। जी। आ एहि जे जे है से अपने के शुक्र सोम के तऽ सेहो जे है से बलि प्रदान होइ छै, प्रसादी भी प्रदान होइ छै और कतौ ने कतौ ई एकटा ऐतिहासिक मंदिर है। हाँ, ई जे है से अपने के एगो बहुत माने जनकपुर के सेकंड स्थान में जे है से मानल गेलै जे सोनाक्षी माई के जी। शोभा सुंदर। आइ जे के धन्यवाद हम देबऽ चाहै छी कि एहि क्लब के अध्यक्ष, उपाध्यक्ष आ युवा सबके। युवा सबके। हाँ, एक बेर कही जय माता जी, जय सोना शक्ति माई की, सोना शक्ति माई की। चलू आदरणीय दर्शक दिन, हम अपने के जनकपुर उप महानगर पालिका के भूपू वार्ड अध्यक्ष जगन्नाथ शाह जी। है ना, हम आइ करीब करीब 5 वर्ष से जे छी। जी। 5 वर्ष में शोभा सुंदर एहि के वातावरण, एहि के क्लब के, एहि के युवा के, जी। एहि के जे से समाज के हम धन्यवाद देबऽ चाहि रहल छी कि जी। जे सब गोरा भीड़ करके एहि शक्तिपीठ माता के जे सेवा में लागल रही। जी जरूर। आदरणीय दर्शक दिन, हम सब अहिना अपने सबके मठ मंदिर के विषय में जानकारी दैत रहब, कियाकि नवदुर्गा के दिन छै तऽ हमरा लोकनि पुनः कोनो नव मंदिर, नव तीर्थ स्थल में अपने सबके माता रानी के मंदिर में जाइत रहब। मुदा आइ के लेल कैमरामैन सिकेन मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल सोना शक्ति मंदिर से विदा होइ छी। जय माता जी।